प्रणाम मिथिला। तऽ चलू एगो टीचर से भेंट करबै छी। ई टीचर और कोचिंग के नाम कतौ ने कतौ अहूँ सब सुनने हैब। कोचिंग के नाम अइ आर्यन कोचिंग सेंटर ब्रह्मपुर पैता। और सबसे नीक काम करै छथिन गाम में रहि कऽ जे बच्चा सबके शिक्षित बनबै छथिन। तऽ हिनका से दू शब्द कहियौ भाईजी। हम अपना कोचिंग के बारे में की कही, किछु कहियौ विद्यार्थी के बारे में। बच्चा सबके जे छै से सबसँ पहिल बात तऽ अहाँके जतेक केओ अहाँके साथ जुड़ल अछि, अहाँके चैनल के साथ जे जुड़ल अछि, हुनका सबके धन्यवाद। और अहूँके सब बहुत बहुत धन्यवाद जे मैथिलीमे अहाँ बात कहै छी। डिमांड केलहुँ हन ताहिके मुताबिक हम बाजि रहल छी जी। एहिमे हमरा कोनो आपत्ति नहि। और अपने सबक जतेक केओ गायज छी हुनका सबसँ मतलब आग्रह जे हुनकर चैनलके आगू बढ़ाबैत रही, और हमहूँ सब छी एहिमे। और हम तऽ कोचिंग आर्यन कोचिंगके एगो टीचर छी, बाजि रहल छी। और आइ हमर कोचिंग पर 10th वाला सबके जतेक केओ विद्यार्थी छथि हुनकर सबके आइ एग्जाम छनि, और ओ ऑब्जेक्टिव टेस्ट जे छै से भऽ रहल छनि, और ऑब्जेक्टिव जे भौतिकीके भऽ रहल छै। अच्छा। हँ, आगे जे पूछब हमरा से पूछि सकै छी। अहाँ कतऽ से कते तक करबै छी क्लास? नहि, छठी क्लास से लऽ कऽ 10वीं क्लास तक एतऽ अवेलेबल लेकिन अहाँके कोचिंग के नाम भेल आर्यन कोचिंग सेंटर ब्रह्मपुर पैता। हँ हँ हँ, आबि कऽ जिनका बुझबाक हुए ओ आबू आ देखू, रिजल्ट के बारे में देखू। रिजल्ट तऽ हर साल रिजल्ट रहैया, बट रिजल्ट बढ़िया होइ छै जे मेहनत करै छी ताहिके मुताबिक। हँ, एकटा जरूर अछि नीतीश जी के टीचर सबके सँ जे हम सब बेर फाइट करै छी जे हमर बच्चा स्टूड करए, बट स्टूड नहि कऽ पाबि रहल अछि, ओ किस्मतोके दोष दै छी हम अपन। तऽ ताहि लऽ कऽ जे छै से किएक तऽ जब तक किस्मतमे नहि लिखल हेतै तब तक नहि। आ बहुत तेजे विद्यार्थी भेलासँ स्टूड कऽ जाइ छै से गप नहि छै, ओ लक छियै, लक जकरा जिनका साथ देतनि ओहि बेर जे छै से स्टूड करथिन। हँ, मुदा हम हर बेर जे छै से स्टूडके लेल जे छै से फाइट करै छी जे हमर बच्चा स्टूड करए, बट नहि भऽ पबैया। भाईजी अहूँके बहुत बहुत धन्यवाद, गाममे रहिके एते नीक सोच रखने छी। कियाकि आइके जमानामे बहुत लोक कहै छथिन नहि हम बाहरे जायब, आ बाहरोमे कम पैसा नहि छै, बट अहाँ गाममे रहिके एते नीक सोच रखने छी, विद्यार्थी सबके एते नीक ज्ञान दऽ रहल छियै। नहि नहि, हम तऽ हर केओ अभिभावक और पेरेंट्सके खास कऽ कऽ कहबनि जे एक बेर अभी और पढ़ाइके सिलेबस देखी, एहि दुआरे कि एतऽ जे पढ़ाइ अछि ओरिजिनल बुकसँ होइए, नहि कि कोनो हेल्प बुकसँ, नहि तऽ गेस पेपर खुद कोचिंगके सारे चीज मटेरियल समय समय पर निकलै अछि। और अहिना हर सब्जेक्ट वाइज टेस्ट होइए, हर सब्जेक्टके ऑब्जेक्टिवसँ लऽ कऽ सब्जेक्टिव तक टेस्ट होइए, जेकि कुछ दिन तक कनि लॉकडाउनमे गड़बड़ा गेल छलै सिस्टम, एहि दुआरे कि बन्द भऽ गेल रहै कोचिंग, छापा उपा पड़ल रहै, ताहि लऽ कऽ जे छै से छलहुँ, लेकिन फेर व्यवस्थित भऽ गेलहुँ। आओर हम की कही, अहाँ सबके आबिके एक बेर देखी आओर एतुका पढ़ाइयो देखी। अगर बच्चाके रियलमे समुचित विकास करै लए चाहै छी तऽ एक बेर जरूर हमरा सेवा करैके। जी भाईजी, हमहूँ इएह कोचिंगके विद्यार्थी छी, अहाँ सबके बीच जे छी रॉयल मिथिला ब्राह्मणके नामसँ जे I D अइ, हमहूँ भाइजीएके स्टूडेंट छी। लॉकडाउनमे हमहीँ फँसल छलहुँ, जे एखने भाइजी कहलखिन लॉकडाउनमे जे भेल रहै बहुत मुश्किलसँ हमरा सबके पढ़ाइ भेल छलऽ, तऽ ओ भाइजीके कृपासँ हमसब निकलि गेलहुँ। नहि नहि, इहो बेर जे छै हाईएस्ट मार्क जे अछि से 450, 450, 452, 460 एना एना अछि, हर साल रहैया, ई नहि जे इएह टा साल, हर साल हमर हाईएस्ट मार्क रहैया। जेना पिछलो साल 50, 52, 49, 43 एना छलै, 400 मे, 400 प्लस मे अते अबैया। लेकिन स्टूडेंटो पर डिफरेंट छै जे अहाँ मेहनत करियौ, ई नहि जे आबि कऽ पढ़ि देलियै, कियाकि बहुत बच्चा पढ़ि दै छै, गार्जियन कहलक पढ़ै लए जो बौआ, पढ़ि देलक, जे टीचरो की करतै, टीचर तऽ खाना नहि छै, मम्मी नहि छै जे मुँहमे खुएतै, टीचर तऽ पढ़ेबे करतै। एकटा स्टूडेंट तऽ नहि छै, देख रहल छियै एहन एहन बहुत बच्चा छथिन, रूमोमे छथिन। ताहि खातिर अहाँ स्टूडेंटो सबसँ आग्रह यऽ जे अहूँ सब पढ़ि नहि दियौ।